जय मिथिला। मिथिला के हम टिंकू झा। एते दिन हम देखे छलियै लोग गाड़ी पर धान धान के बोझ बैग ई सब बन्है छथि, आ ई छथि धीरज बाबू। जे देखियौ गाड़ी के पाछा में ई बनेने छथि, ई की छै? सजमनि। मिथिला के सजमनि है। सजमनि अछि। एकरा कनि खोलू तऽ बौआ हो, कनि खोलऽ, कनि उठा कऽ देखा कि क्या 30-40 किलो के छै। हाँ अहाँ कनि लेने रहबै तऽ कनि बढ़िया लगतै दुनू सजमनि। देखियौ ओझनगर आदमी सब ओझनगर सजमनि उठबै छै। जे जेहन आदमी जेहन शरीर तेहने सजमनि। ई मिथिला के सजमनि अछि। देखियौ एहन हम गाड़ी में नहीं देखने छलियै बनल, लेकिन अहूँ सबके मिथिला के सजमनि देखबै छी। ई कते किलो के हेतै हौ? 8-9 किलो के। 8-9 किलो के? क्यों सतन भाई क्या किलो के हेतै? देखियौ अहाँ सबके सजमनि मिथिला में कहै छै सजमनि। अदौरी। सजमनि अदौरी के सब्जी कहू, लेकिन एकर खीरो बड़ी सुंदर होइ छै यौ। हाँ आइ रवि सोम के पाबनि छै, खीरो एकर बढ़िया होइ छै ना काका? होइ छै ना? देखियौ सब गोटे आ जे लऽ कऽ जाइ छथि हिनको दुआ दियौन, कनि शकल घुमा दियौन। ई सोना वाला सजमनि है मिथिला के, लाभ हम बतबै छी। हाँ सोना वाला सजमनि, सोना वाला सोना के सिक्का निकलल तहन भाई देखत सब। जय मिथिला। फेरो कोनो किछु नया लऽ कऽ देखायब। हौआ देखियौ फेर से डिक्की में बन्हा गेल। सजमनि में सोना है, सजमनि में सोना है। मिथिला के सजमनि एहि में सोना है। मिथिला के सजमनि में सोना है, सोना है। हाँ वजनो कऽ के देखा दो। हाँ जय मिथिला। जय मिथिला।